की भऽ गेल बाप रे बाप रे बेटा तोहर लागे तोहर बौआ एहि बरसात पबनी कइले छौ ना आइ तोहर बरसात पबनी तोहर आखिरी दिन छौ। लेकिन रे बाबू, आइ बरसात पबनी के दिन में ना तोहर एहि मोमोन मोमोन के हम बड़ा खाओ। तू आइ बरसात पबनी करै छी के मन चरौनी सब अबै छियौ कुबरी वाली बुढ़िया। तू अपना सिया बेटा के कोठी ने बंद क के रखिएगा मंग जरौनी सब नहीं जब बंद क के रखबी ती कुबरी वाली बुढ़िया सबके सिया बेटा के मुंह मुंह के खाता के मंग जरौनी अब ये कुबरी वाली बुढ़िया। हे मेरी सांसों में मेरे पिया, पिया से है मैंने वचन ये लिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, साथ जिएंगे साथ रहेंगे। ओ मेरे सांसों में मेरे पिया, पिया से है मैंने वचन ये लिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, साथ जिएंगे साथ मरेंगे। ताय गे ताय बुझक त सारा चीज ओरिया पोरिया लेलिए। आय आ हमर घर वाला घर में बैसल छथिन, ई नहि होय कि घर से निकल के पंडित जी के बजा के लाबै छियै। आय जब तक हमर व्रत सफल नहि होतै तब तक हम पानि तक नहि पीबै, आ से हिनका सुनाई नहि दैये। अय्यो की भेल ये? यौ बाहर निकलू ना। की कहू? बुझियौ तऽ सहल छी अहाँ आ देह अहाँके भसियाइया। अरे तैयार होइ छलै, कहू ने भऽ गेल पूजा पाठ? कहलियै पूजा पाठ अखन नहि भेलै है, जाउ पंडीजी के बजा के ले ले अइयौ तभिए जाके हमर व्रत सफल होतै, बुझलियै कि तऽ ई नहि? बात पहिले ने हमरा कहितियै तऽ भोरे पंडीजी के जाके कहि दितियै। अरे तऽ अहाँके नहि बुझल छलै। भोज बेर में अहाँ कुम्हर रोपैत रहै छी। अहाँ एको बेर हमरा से पुछलियै? हम किया पुछबी? व्रत करै छी अहाँ तऽ अहाँके ने पता है। अहाँ हमरा पता है तऽ हम अहाँके कहलहुँ ने, जाउ पंडीजी के बजा के ले ले अइयौ, सवेरे सकाल पूजा पाठ करा देतै तब ने हम पानिओ तक पियब। अच्छा। आँय? ठीक है ठीक है, अहाँ चिंता नहीं करू, अहाँ बैसल रहू, हम जाइ छियै जल्दी बजा जाउ। के लेने आबै छी पंडीजी के। पंडीजी अयतै तऽ हाली हाली पूजा पाठ करवा देतै, तकर बाद जे विधि विधान होतै अपना घरवाला के साथे कर। पंडीजी कहियो, पंडीजी कल चलू ने, हमर कनिया बड़ पूजा केने, अगर पूजा करा दियौ ने। बुझियौ चलू ने यौ, मिली नहि छियै? नहि छियै फिरी। आब हम जाइ दोसर पंडीजी के कहे पड़तै, जाइ छी ओहि टोला पर कहने आबै छी। सब सब जगह जाइ छै, कोइ के भेटै जा। कुबरी दादी। बंगला पोता। हाँ। कतऽ जाइ छौ ओन्नी? आइ बरसाइत पाबन है ना, तै दुआरे जाइ छै पंडीजी के खोजे, हमर कनिया बरसाइत पाबन केने है। रे पोता से तऽ हमरो पता छै, आइ बरसाइत पबनी छै। कथी बजलिही? तोहर कनिया ई पबनी केने छौ? हाँ। तब तो तोरा आयु लगी हो तू पबनी कइने कि हमर घर वाला के लंबा उम्र बढ़े आ बेसी दिन जिया हमर से। कथी सोचै छी दादी? ए, कुछ नहीं पता, कुछ नहीं। हाँ। तोहर लंबा आयु के लागी पबनी कइने चुकनिया। हर सुहागिन औरत जे है ना अपना पति के लंबा उम्र के लिए बर पूजा करे छै, बरसाइत पावन करे छै, ताकि हमर पति के लंबा उम्र हुए। ओ, तो तोरा लगी लंबा उम्र लगी तोहर घर वाली तोरा ला बरसात पबनी कइने छ, लेकिन ई बरसात पबनी तोहर आखिरी दिन छ। मुमुर मुमुर। ये कथी भन भनाइ छी मने मने? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। तो पंडित जी के बोलबे जाइ छ पोता रे। हाँ हाँ हाँ, जाइ छै पंडित जी के बजेबै तब ना व्रत सफल होतै। अरे पोता, पूजा पाठ नहीं भेलो त हमरा कनी प्रसादी दऽ देता खाए लागी। नहीं अखन नहीं भेलै हन, अगर पूजा पाठ हेतै ना तब तोरा प्रसादी दऽ देबो। अरे पोता। कहलियै दादी के आ। कहै कि बड़ बुजुर्ग से आशीर्वाद लैके चाही, हाँ। बड़ बुजुर्ग के आशीर्वाद रहे ना तऽ हमेशा साथ रहै है। अरे पोता आशीर्वाद ला ना, हम तऽ बूढ़ बुजुर्ग छियो। हाँ हाँ। आशीर्वाद ला। हाँ तब ते हमरा आशीर्वाद दे, आशीर्वाद दे। पोता खूब खुशी रह, एते खुशी रह, एते खुशी रह, एते खुशी रह कि मुँह मुँह के खाबो। अच्छा दादी के दादी हमरा माथा में दर्द हो गए दादी हमरा चक्कर आवे गए के केना माथा दर्द में तो करे दर्द दिलो तो के केना माथा में दर्द दर्द करे नहीं होता। बाप रे बाप रे गए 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 ये की भगल ये की भगल बाप रे बाप रे बेटा। तोहर लागे तोहर बौआ बरसात पबनी कइले छौ ना। रात तोहर बरसात पबनी तोहर आँखले दिन छौ। रे बाप अरे बरसात पबनी के दिन में ना तोहर आई मोमोर मोमोर के हम गोरा खाओ। ई कोन बरसाइत पबनी जे है से कऽ ले है मौगी सब एहि मर्दवा सबके कोनो काम धंधा नहीं कर दे। बरसाइत पबनी दिना कहै छै घर में रहू घर में रहू, वही तो घर में रहबे मुनायल रहबे की। हाँ? ठीक है। मंगला भैया जा की भेला मंगला भैया मंगला भैया आई की भेला तोरा किया तो जे है से पड़ल छ अथी चल रहल छ की भेला की भेला? कुबरी बुढ़िया भेटल छै। कुबरी बुढ़िया उ डनिया ही हाल डनिया ही है, हमरा ई बात नहीं पता है कि उ डनिया केहन है। बात कते दिन से गांव में रहे छ आ ओइ बुढ़िया के बारे में तोरा नहीं है पता कि कते बड़का डाइन है की केलका तोरा? हम ओकरा से आशीर्वाद लेलिए, उ हे कल के भग- बउआ एक बरसात पावन हमरा से आशीर्वाद ल ले आ से माथा ठोक देलक तखनी से हमरा माथा फाड़ने जाए है, पेट में दर्द होइए। कत्ता बुद्धि है, प्राण जेना कत्ता- बुझा घिचने जाब हम नहीं बचबे। एना मरि करो, जेबो हम। एना करो भैया, चलो घरे घरे चलो हम पहुंचा दै छ। तोहर घर वाली बड़ पबनी के ने है आय आ तू जे है से तब पड़ल छ आय चल कुछो नहीं हेतै कुछो नहीं हेतै नहीं, चल हम नहीं जेबो। उठा ना भैया नहीं जेबो हम, उठा मरि ना। जेबो। मरि जेबो। अरे बाप रे। उठा ना कुछो नहीं हेतै। बाप रे बाप। रुको साइकिल पर नहीं हेतै ल जा कन्हे पर ल जा पड़तै। मरि कन्हे जेबो। रुको भैया आब आब कन्हे पर आब चल चल भैया कते भारी छौ बाप रे बाप नहीं ल जेबै त जुलुम भऽ जेतै। कखन से हमर घर वाला गेलै पंडीजी के बजाबेला तखन तक नहीं एलै है। पूजा तक कखन से बैस के हम इंतजार कर रहल छियै कखन पूजा पाठ भौजी ये ये भौजी देखो, मंगला भैया के की हाल भऽ गेल। ए कहाँ दुना कुबरी बुढ़िया एकरा मुड़ी पर हंसै छै आ तखन से छिरपिटाइ छल मंगला भैया डरला से हाथ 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 पकड़ियौ ना। जल्दी से हमरा कोनो धान के बोला के लाबो जल्दी से आ जा कुबरी बुढ़िया के देखा ना जे से मंगला भैया के कुबरी बुढ़िया पेश देलकै। भौजी की भऽ गेलै? हाथ रखू, हाथ रखू मंगला भैया के। हाथ रखू, हाथ रखू। ये भौजी हम जाइ छी हम जाइ छी बाबा के बजेने आबै छी। बैठो भैया। मंगला भैया मंगला भैया घर वाला केकरा की बिगाड़ला कह के गए हमरा से आके पेट देलक मंगला भैया। भौजी। मंगला भैया यो बौआ हाँ। हमरा घर वाला के कह देलक हा। हमरा घर वाला के पेश देलक डनिया ही बुढ़िया। हाँ, उ अबै गोटिया छलै के भैया, नीक हमर नहीं तऽ हमहूँ होतै, देखने छलहुँ हँ। नीक नहीं होता यो वहाँ भैया, कहलू उठो। नहीं यो। भौजी बोल कहने छै मंगला भैया। आह, या महाई। बाबा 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 अरे, फैल के गेल। छै? के छै? बाबा बाबा के छै? हम पनुकबा के छै? ऐ शमशान घाट के मुर्दा ऐ तू हमर तपस्या भंग कऽ देला ऐ अखन ते हम तोरा श्राप दऽ देबौ ऐ भस्म कऽ देबौ तोरा हम। बाबा बाबा खिसियौ ने कनि बड़का बहुत बड़का जुलुम भऽ गेलै। मंगला नहीं है मंगला तकरा जे है से गुबरी बुढ़िया पेश देने है आ उ जे है से करा ने करा कर रहल है छिरपिटा रहल है। तो कुबरैया फिर से चले रे हमर काम में बाधा डाले ले। एक बार तो ओकरा हम मूर्छित केने रहिए फिर से उ चल गेलै हमरा से पंगा लिए ले। कतऽ छौ? बाबा तू तू एहि गांव में रहे छ तैयो जैसे कुबरी बुढ़िया पूरा गांव के हर बिरो मचेने है तोरा बुते कुछो सीझे नहीं हम तपस्या में की लीन भेलियै, ऊ अपन काम दिखावे लगलै, मगर ओकरा पता नहीं छै हम ही पहुंचल मनसुखा बाबा छियै। तू पहुंचल छह त कुबरी बुढ़िया के पहुंचा दह। अच्छा भौजी, अहाँ बरसात पबनी केने छियै ने, भगवान पर भरोसा राखू, किछु नहि हैत भैया के। मंगला भैया उठा तऽ, उठा मंगला भैया उठा। बहुत देर भऽ गेल, कुछ नहीं हेतै। बाबा के लगा आबि गेलियै बाबा, देखल बाबा। हट यहाँ से। बैठल। हट। ओ बैठल। ई निशान, ई वएह कुबरैया के निशान छौ, वएह कुबरैया के निशान। जल्दी ठीक कर ना, जल्दी ठीक कर दह। बड़ी देर भऽ गेलै बाबा, कनि देखियौ अपने से नीक जकाँ। ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा। बाबा के बाबा कुछ नहीं, कुछ नहीं, ठीक कर ना बाबा, तू तो अपने धार खाइ छ। ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा। अहाँ की भेलियै बाबा यौ? बाबा ओना जे तू कूदबह तऽ केना ठीक हेतै, कोना ठीक हेतै? हैं? एक बेर और मार दे, एक बेर और देख दे। बाबा ठीक जगह हमरा घर वाला ओम के भूर्भुव देखू। स्वाहा, ओम भूर्भुव स्वाहा, ओम भूर्भुव। बाबा अपने ई अंगुरा बाबा बुते सीधे पकड़े वाला नहीं है, हमरा बुझाइया दोसर बाबा के बजऽ पड़तै, दोसर बाबा के बजऽ पड़तै। अरे कोनो बाबा के बुझा लेबहिन या कोई भी तांत्रिक चले तो कोई नहीं ठीक सके कह सके एकरा। के ठीक किया कि एकरा एहन मंत्र से ने बांधने हो कि एकर प्राण टाइम रहलो हन, जे बनल को हन कुबरैया उहे आकर के गुण मंत्र घिचतो, ओकरे से ठीक हेतौ। तू कथी कहै छै? अगर हम चल गेलियो ना एकर मौत निश्चय छौ, से कह देलियो हन। बाबा तोरा बुते नहीं हेतै तऽ उ बुढ़िये बुते हेतै तऽ तोरा के बजा के की भेलै? जाइ छै बुढ़िया के झोटा पकड़ के लाबै लए, झोटा पकड़ के जाइ छै लाबै लए। हैं? एना नहि हेतौ। केना हेतै? मामूली बुझै छहिन। कतऽ हेतौ? हाँ, मामूली वो एक जगह नहीं टिके छै, वो हवा से बात करे छै, आइ पानि से बात करे छै। तोरा एहन मुझे कि मामूली उठा के लऽ अयबिन तू, खर पतार छै कि मुट्ठी में ले लिया चल देबहिन। हाँ? बाबा खाली आबि जाओ कुबरी बुढ़िया हमरा सामने में, नहीं कुबरी धसा देलियै एक मुक्का में तऽ फेर कहिया तू बाबा, हमरे हमरा नाम मालूम घरवाला है। के कोना ठीक बुझलऽ कि ने? कोना ए तंदरिया के मंदरिया कहाँ बैठल जाके सुनरिया, आ झटक पटक के बाहर से आके ले, आ आ झटक पटक के बाहर से आके के तंदरिया के मंदरिया, आ आ आबि रहलो हन, आबि रहलो हन उ। केला बोलैले, केला बोलैले हमरा। तोरा आरती करैला बोललियो हन, आरती आरती नहीं कर जेबहिन तू अपन। हैं के कुबरैया कते के खेबा, अपना सह के खेला ते पेट नहीं भरलो, बखारी एते बड़के होतो हन। तू जे ज्यादा बचबी ना तो तोरा चुआ चुआ के मुमुर मुमुर के हम खबो। अकाल मृत्यु मरता काम करता दो चंडाल का, अकाल उसका क्या बिगाड़े जो भक्त है महाकाल का। गे कुबरैया तू अपन अढ़ाई गो मंदिर में गुमान करे छे तो हमू अघोरी छिए, जे नहीं ते तू एकरा बांधलिया हन अपना जोग टोन से, ते राते एकरा जाल खोल खोल ताकि एकरा हम ठीक करिए, खोल एकर जाल। अरे हम हिनकर की हार बिगाड़ कर लिया? धोची भाग, भाग धोची नहीं हमरा से कोन गलती भ गेला? अरे हम तो आज तक हिनका सबके बारे में कहियो बुरा नहीं सोचलिए, केनाहू हमरा घर वाला के ठीक कर देथिन। हिनका पैर पकड़े छै, के हाथ पकड़े छै। आइ तो बरसात पबनी कहिने छी, ये आखिरी दिन छी तोरा सिया के, बुझली? अब बरसात नहीं छो तोरो बरसात महारानी के, तो बरसात महारानी के कहीं ठीक कर तोरा सिया के। आखिरी दिन नहीं, आखिरी दिन तोहर भ जेतौ, नहीं ठीक केली तो नहीं तो मैं मुक्का से मुंह फुला देबो। ज्यादा ताकि जे मिला हमरा पड़ेगा। लग चर चर कैला ना तो तोरो एक सिरहने हम ल जबो। ए मंगला भैया के फेस देली त ई नहीं बुझे पनुखबा के फेस देबै। ए कुबरैया ठीक कर एकरा, ठीक कर, ठीक कर देथिन काकी, गोर लगै छै, गलती हमरा सबसे भ गेल। रुक तू खाली आज ठीक कर, दिन गांव से तोरा हम निकाल दै छियौ, कोनो बात गांव से निकाल दै छियौ, गांव में ई तोरा जे रहने बड़ दे। फर फर आइ छौ, कही एकरा शांत भ के रहतौ से, बुझलिही? ये ज्यादा बात फर फर आइने में का निकाल नहीं देबो। बोलू कुछ। हमरा हमरा अरे नहीं ए बोल भौजी डाइन जोगिन के जते सलाह करबे ने तते जे है से अथी करब ठीक कर बुझलियै कि ने हाँ कह दियो कह दियो बाप रे बाप कह दियो। कलकत्ते वाली बच्चे नहीं जाए खाली। जो ठीक हो गेलो तोर साइकिल धो। ठीक भौजी ठीक भेल। भैया भैया हो भैया हो उठो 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 उठो। के धो छी ओइ तोरा सिया के हम छोड़ दिलु, लेकिन अकेला न जब पकड़ा तू न तो मुंह मोड़ के चिवा के हमें खा गेली तो हमर नाम कुबरी वाली बुढ़िया। ए, कतऽ भागै छै भागै छै कहाँ जेबा भागि के हमरा से बच के? भौजी भौजी भैया जिंदा भऽ गेल। अहाँके कुछो नहीं भेल। हे पानि तानि दियौ। अरे हम बुझै पानि तानि छलियै। दियौ। भैया पानि पीबै बढ़िया छ तू? ठीक छियै। ठीक छथिन ठीक छथिन। देखियौ ई सबटा अहाँके कृपा से हम बुझियौ ठीक भेलियै। अहाँ जे बड़ पूजा केलियै ने, बरसाइत पाबनि केलियै ने, शायद ओकरे महिमा छलै, ताहि दुआरे हम अहाँके स्वाग वापस भऽ गेल बुझलियै। और अहाँ सब की देखै छियै? देख लेलियै की किरदानी भेलै रे। गाँव समाजमे एहन महिला सब होइ छै, एहन इंसान सब होइ छै जे गलत मंत्र सीख लेत आ दोसर के बुराइ करने फिरत। जखनिए देखत तऽ ककरो श्याम बेटा के तऽ ओकरा पर जादू मंत्र टोटका मंत्र ई सब जे है से चलायत आ पेश देत आ कुछो से कुछो कऽ देत। ताहि दुआरे जे है से ई वीडियो में ई तरीका के हमसब जे है से देखाबे के प्रयास केलियै हन। लेकिन एहन एहन इंसान से अहाँ सब बचि के रहब। अगर देखै छी कि कोई कोन विद्या सीखने है ओकरा सबसे सलाह नहि करब। जखनिए सलाह करबै तऽ अहाँके चपेट में लऽ लेत आ दुनिया से अहाँके हाथ धोअ पड़त। ताहि दुआरे अगर ई वीडियो अहाँ सबके नीक लागल हेतै तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छै सब्सक्राइब कऽ देबै, साथ में शेयर दबा के करब। फेसबुक पेज छै हर घर मैथिली, ओकरा फॉलो नहि केने छै तऽ फॉलो कऽ लिअ। चलू इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।